लग हम पुनः उपस्थित छी, अहाँके सन्मुखमे छी, अहाँके लग ठाढ़ छी। अहाँके कॉल जोड़ि कऽ कहै छी कि परमेश्वरक वचनक जेना अहाँ सुनि रहलहुँ हेँ, एही तरह सुनैत रहू आ अपन जिनगीमे गदगद होइत रहू। दुनियाके झकझकौआके देख कऽ मनक नहि फिरायब। केकरो आन लोकक खूब आगाँ बढ़ैत देख कऽ जरब नहि, ईर्ष्या नहि करब। ई मनुख जातिके स्वभावमे शामिल छै। एहि बातक ऊपर विजय प्राप्त केनाइ बड्ड जरूरी भऽ जाइत अछि। हम एहि दुआरे बाजि रहलहुँ हेँ कि मानि लियौ कि अहाँके लग किछु नहि अछि आ जे अहाँके बगलमे छथि हुनका लग बहुत किछु छनि, सांसारिक बात कऽ रहल छी, तऽ हुनका देख कऽ अहाँ ईर्ष्या नहि करू, जरौ नहि। किएक जँ हुनका देख कऽ जरबै, ईर्ष्या करबै, तऽ अहाँ जतेक अछि ओहूसँ कम भऽ जायब। ईर्ष्या करलाक कारणे भऽ सकैए कि अहाँ बीमार पड़ि जायब, बीमार भऽ जायब, भऽ सकलहुँ। एहन वैज्ञानिक सब कहै छथिन कि बहुत बेसी कोनो बातके चिन्तन करबाक ऊपर चिन्ता करबाक कारणे मनुख बीमार भऽ जाइ छथि। हमर एक दूटा चिकित्सक सब दोस्त छथि, ओ सब सेहो एहि बातक हमरा बेर बेर कहै छथिन कि चिन्ता नहि करल करू, नहि तऽ बीमार भऽ जायब। तहन हमरा लोकनि देखै छी कि सच्ची रोटीके विषयमे, अर्थात सत्यक रोटी के छथि, तऽ पवित्र पोथी बाइबिल यूहन्ना रचित सुसमाचार तकर छठम अध्याय 33 पदसँ लऽ कऽ 35 पदमे हम एहि बातके देखैत छी। ओ कहै छथिन कि सच्चा रोटी, नीक रोटी, सतक रोटी हम छी। आब एक गोटे हमरासँ पुछलखिन कि यौ मनुख तऽ हाड़ मांसमे छथि, ओ रोटी कोना भऽ सकैत छथि? आगाँ जँ अहाँ एहि अध्यायके पढ़बै तऽ पायब ओ लिखने छथि कि जाबे धरि अहाँ हमर मांसमे सँ नहि खायब, जाबे धरि अहाँ हमर लहूके नहि पियब, ताबे धरि अनन्त जीवन नहि भेटत। एकर अर्थ लोक कने गलत लगा लैत छथि। एकर अर्थ ई भेलैक कि हम जे अहाँके दैत छी, अर्थात परमेश्वरक वचन, तकरा अहाँ रोटी बुझि कऽ रोज भोजन करू, अर्थात वचनक भोजन, आ वचनेके अहाँ पानि पीउ जे लहू अइ प्रभुके। तऽ ई दूटा काजक जँ अहाँ केनाइ शुरू कऽ देबैक तऽ की हैत कि अनन्त जिनगी अहाँके अछि। ओ लिखने छथिन कि जे केओ हमर मांसमे सँ खायत आर हमर लहूमे सँ पियत, अनन्त जीवन हुनके छै। बुझलियै कि नहि? तऽ बहुत छोट भेद अछि, कोइ बहुत पैघ बड़का भेद नहि अछि जकरा कि अहाँ नहि बुझि सकलहुँ। आब हँ, जँ अहाँ जानि बुझि कऽ नहि बुझऽ चाहै छी तकर तऽ कोइ हिसाबे नहि, लेकिन कोइ बड़का भेद नहि अछि कि जकरा अहाँ नहि बुझि सकलहुँ। प्रभु चाहैत छथि कि अहाँ प्रभुमे गदगद भऽ कऽ सदिखन बनल रहू, तहने अहाँ जिनगीके भेदक बुझि जायब आ सच्चा रोटी के छथि तकरो अहाँ बुझि जेबै। हम देखै छी कि रोटी एकटा एहन चीज अछि जकरा बिनु हम जिन्दा नहि रहि सकैत छी। अहाँके मालूम अइ, हमरो मालूम अइ, गेहूँके रोटी बनैए, बजराके रोटी बनैए, मक्काके रोटी बनैए, है ने, जनेराके रोटी बनैए, बहुत चीजक रोटी बनैए, हमरा लोकनि खाइत छी बनाकऽ। अर्थात ओ भेल शारीरिक भोजन, ओ भी जरूरी छै। नहि खायब तऽ कोना जियब? शरीर कमजोर भऽ जायत, देहीमे काबू नहि रहत, तऽ काबू नहि रहत तऽ कोना कोइ काज करबै? नहि कऽ सकलहुँ। तऽ एकर मतलब भेलै कि जे शारीरिक देह अछि, जाहि देहमे हमरा सब छी, एहि देहीके मजबूत करबाक लेल शारीरिक भोजनक जरूरत अछि। ओही तरह आत्मिक जे एकटा देही अछि, जे निरस्त अछि, जकरा हमरा लोकनि देख नहि सकैत छी, स्पर्श कऽ नहि सकैत छी, मुदा ओ देह अछि। ओहि देहीके मजबूत करबाक लेल परमेश्वरक वचनके सुननाइ, परमेश्वरक वचनक ऊपर चलनाइ आ परमेश्वरक वचनक माननाइ, ई तीनो काज करऽ पड़त। तहने अहाँ प्रभु यीशु मसीह सच्चा रोटी छथि, किएक तऽ ओ स्वयं कहलखिन कि जे रोटी ऊपरसँ खसल अछि से तऽ हमही छी। प्रभु यीशु मसीह कहैत छथि कि जे रोटी ऊपरसँ खसल अछि, खसावल गेल अछि, से तऽ हमही छी। एकर मतलब कि प्रभु यीशु मसीहके एतऽ एहि धरती पर पठावल गेल छै। ओ पठावल छथि, स्वयंसँ एहि धरती पर नहि आयल छथिन। बुझलियै? एकर मतलब भेल कि हम वा अहाँ जँ रोज रोज एहि सच्ची रोटीके ग्रहण कऽ रहल छी, रोज रोज खा रहल छी, तहन की हैत कि हमर जे शारीरिक देह अछि सेहो मजबूत हैत आ जे हमर आत्मिक देह अछि सेहो मजबूत हैत। अर्थात प्रभुके मनसा इएह छनि कि अहाँ दुनू देहीके मजबूत कऽ के राखू। कोन बातसँ? तऽ परमेश्वरक वचनक रूपी रोटी रोज खाइत रहू। आब तऽ अहाँ बुझि गेल होबै कि हम की बाजऽ चाहै छी। बहुत बहुत धन्यवाद।